नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अर्थमंत्री अधिकारी बजट संबंध में तीन दल संग कैलनि विमर्श। कांग्रेसक वरिष्ठ नेता देउवा द्वारा प्रधानमंत्रीक दावेदारी। डीजल आ मट्टीतेल के मूल्य वृद्धि ऊपर नेकपा एकीकृत जनौलक आपत्ति। रूस में जहाज डूबल 100 गोटे से अधिक लापता। समाचार विस्तार में उप प्रधानमंत्री तथा अर्थमंत्री भरतमोहन अधिकारी आगामी आर्थिक वर्ष के बजट संबंध में प्रधानमंत्री झलनाथ खनाल सहित प्रमुख तीन दलक शीर्ष नेता सब संग बातचीत कयलनि अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आइ भेल विमर्श में अर्थमंत्री अधिकारी सरकारक नीति तथा कार्यक्रम के आधार में बजट के तैयारी भ रहल जानकारी प्रमुख तीन दलक शीर्ष नेता सबके करौलनि अछि। विमर्श में प्रमुख प्रतिपक्षी कांग्रेसक नेता सब बजट निर्माण प्रक्रिया में सहभागी नहि करौने कहि असंतुष्टि व्यक्त कयने छल। ओ सब अपने सब विगत में उठबैत आयल विषय वस्तु के संबोधन करक, बजट के सिद्धांत आ प्राथमिकता निर्धारण करक आ वितरणमुखी तथा कार्यकर्ता के पालन पोषण करक किसिम के बजट नहि लावक आग्रह केने छलथि। संगहि कांग्रेस अपन मांग सब संबोधन नहि कयल गेल तऽ बजट स्वीकार नहि करब सेहो चेतावनी देलक अछि। भेंटक बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत कांग्रेसक नेता डॉक्टर रामशरण महत कहलनि, शहीद वा कोनो नाम में वितरणमुखी बजट लाओल गेल तऽ अपना सबके स्वीकार्य नहि हैत। विमर्श में प्रधानमंत्री झलनाथ खनाल, माओवादी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड आ कांग्रेसक नेता सब बीच बजट के संगहि अन्य समसामयिक विषय में विमर्श भेल छल। भौतिक योजना तथा निर्माण मंत्री टोप बहादुर राय माझी राजनीतिक असमझदारी के कारण विकास निर्माण के कार्यक्रम प्रभावित बनल बतौलनि अछि। कर्मचारी प्रशासन के परंपरागत शैली के कारण विकास निर्माण के काज करय में कठिनाई भेल हुनक कहब छलनि। व्यवस्थापिका संसद के विकास समिति के आइ बैसल बैसार में मंत्री राय माझी दल सब बीचक विवाद सँ निर्माणाधीन पैघ आयोजना प्रभावित बनल बतौलनि अछि। बैसार में राष्ट्रीय योजना आयोग के उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश चंद्र देवकोटा त्रिवर्षीय अंतरिम योजना महत्व देने मध्य पहाड़ी आ राजमार्ग काठमांडू निजगढ़ द्रुतगामी मार्ग कर्णाली राजमार्ग सहित भौतिक पूर्वाधार विकास के प्राथमिकता में राखि कऽ काज भऽ रहल बतौलनि अछि। व्यवस्थापिका संसदक विकास समिति विभिन्न सरकारी कार्यालय काठमांडू उपत्यका खानेपानी लिमिटेड KUKL के बुझावक बाकी खानेपानी बापत के 5 करोड़ शुल्क तत्काल बुझावक निर्देशन देलक अछि। समिति सरकार के बुझावक 3 करोड़ राजस्व बुझाव लेल KUKL के सेहो निर्देशन देलक अछि। सिंहदरबार में आइ बैसल समितिक बैसार सँ अध्ययन उप समिति तैयार केने प्रतिवेदन के अनुमोदन करैत संबंधित निकाय में पठावक निर्णय कयल गेल। समितिक सभापति जितेंद्र प्रसाद सोनल जानकारी देलनि अछि। उप प्रधान तथा गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा दलित समुदायक उत्थान के लेल वादी विकास समिति गठन कयल जायत बतौलनि अछि। आइ आयोजित कार्यक्रम में वादी विकासक लेल आगामी आर्थिक वर्षक बजट में समेट स्वयं प्रधानमंत्री आ अर्थमंत्री संग ई बात राखब आश्वासन देलनि अछि। वादी महिला सभक मुद्दा देखक लेल मंत्रालय आ प्रहरी प्रधान कार्यालय में अलगे इकाई गठन कयल गेल जानकारी दैत मंत्री महरा जल्दीए 75 जिला में एहन इकाई गठन करब बतौलनि अछि। राज्य जातीय छुआछूत आ सामाजिक विभेद के अंत्य करबाक लेल कहैत गृहमंत्री महरा वादी समुदाय विरुद्ध बनाओल गेल विभिन्न रीति रिवाज, धार्मिक संस्कार एवं सामाजिक मूल्य मान्यता परिवर्तन करबा पर जोर देलनि अछि। नेपाल आयल निगम काल्हि सँ लागू हेवा जेहन मट्टीतेल आ डीजल के मूल्य वृद्धि ऊपर नेकपा एकीकृत आपत्ति जनौलक अछि। आइ विज्ञप्ति जारी करैत एकीकृत मूल्य वृद्धिक कारण यातायातक भाड़ा सँ लऽ कऽ सर्वसाधारण जनताक उपभोग्य संपूर्ण वस्तु सभक मूल्य वृद्धि कऽ कऽ जनताक जीवन में गंभीर प्रकारक असर पड़त निश्चित भेल उल्लेख अछि। नेपाल आयल निगम मट्टीतेल आ डीजल में केने मूल्य वृद्धि के विरोध करैत तुरंत मूल्य वृद्धि फिर्ता करबाक लेल संबंधित संबंधित पक्ष संग मांग कयल गेल पार्टी महासचिव राम सिंह श्रीष द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। नेपाल आयल निगम संस्था घाटा में रहल कहैत बेर बेर पेट्रोलियम पदार्थक मूल्य में वृद्धि केने रहितो कर्मचारी सबके बोनस वितरण करैत जेनाई शंकास्पद रहल एकीकृत के दावा अछि। ओहिसँ आयल निगम के नियत ऊपर शंका उत्पन्न होइत अछि। निगम काल्हि मट्टी तेल आ डीजल में 5-5 रुपया मूल्य वृद्धि केने छल। नेकपा एमालेक महासचिव ईश्वर पोखरेल तीन दल बीच भेल सहमति प्रति माओवादी लचकदार आ ईमानदार नहि भेल आरोप लगौलनि अछि। देश में दूटा सेना रह धरि बंदूकक छाया में संविधान जारी नहि होयत हुनक तर्क छलनि। नेकपा एमाले महोत्तरी के 5म जिला अधिवेशन के उद्घाटन में पोखरेल शांति प्रक्रिया आ सेना समायोजन के विषय में एखनो धरि किछु काज नहि भेलाक कारणे बाकी समय में संविधान के प्रारूप सेहो नहि बनि पाओत दावा कयलनि अछि। अधिवेशन में एमाले सचिव प्रदीप गेवाली नेकपा एमाले भीतर के विरोध हटावक लेल एकता होबक चाही बतौलनि अछि। गेवाली पार्टीक निर्णय स्थानीय स्तर सँ केंद्र स्तर के संपूर्ण कार्यकर्ता के मानबाक चाही बतौलनि अछि। काल्हि सँ शुरू नेकपा एमालेक महोत्तरी जिला अधिवेशन आइ सेहो जारी रहल। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा भावी प्रधानमंत्री में दावेदारी प्रस्तुत कयलनि अछि। आइ काठमांडू के स्वयंभू आनंद कुटी मनसिकाल में वृक्षारोपण के बाद संचारकर्मी संग बातचीत करैत देउवा प्रधानमंत्री के लेल दावेदारी प्रस्तुत कयलनि अछि। संसदीय दलक नेता सँ रामचंद्र पौडेल के हटा कऽ देउवा प्रधानमंत्री बनक लेल पार्टी भीतर आ बाहर लॉबिंग करैत आयल छथि। पौडेल के पार्टी उपसभापति में मनोनीत करक प्रस्ताव पारित करैत समय संसदीय दलक नेता परिवर्तन के लेल सहमति भेल देउवा पक्ष के दावा अछि। रूस के ततारिस्तान गणराज्य के वोल्गा नदी में एकटा जहाज डूबला सँ 100 सँ अधिक आदमी बेपता भेल अछि, जखन कि 80 आदमी के उद्धार कयल गेल अछि। जहाज में 185 आदमी सवार छल। रूस के आपातकालीन मंत्री के उद्धृत करैत विदेशी समाचार माध्यम जनौलक अछि। एखन धरि प्राप्त जानकारी अनुसार 2टा शव मात्र भेटल अछि, जखन कि 100 सँ अधिक आदमी बेपता अछि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अर्थमंत्री अधिकारी बजट संबंध में 3 दल संग कयलनि विमर्श। कांग्रेसक वरिष्ठ नेता देउवा द्वारा प्रधानमंत्रीक दावेदारी। डीजल आ मट्टी तेल के मूल्य वृद्धि ऊपर नेकपा एकीकृत जनौलक आपत्ति। रूस में जहाज डूबल 100 सँ अधिक गोटे बेपता। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106।